मॉलमे काम करे, नौकरी करे, आ बाहरके काम काज करे, पैसा कमाए। आ हमर घरवला साड़ी लत्ता कपड़ा पहिर कऽ मौगीवला, आ मौगीवला सब काम करैत रहै छै घरमे। कते दिन आल कहलियै कि ये अभियो शादी भऽ गेल तभी तऽ सुधरू, तऽ कहै छै नहि हम बच्चे से अरे बच्चे से छली तऽ की भऽ गेलै, अभी तऽ शादी बियाह भेल, अभी तऽ सुधरती ही। आँय ऐसे हम की करू नहि करू हमरा तऽ समझमे नहि आबैए। आ एते कहै छी कि चलू बाहर कनि कामो धामो करू, कमसँ कम शर्टो पैंट पेन्हू, जे लड़का सब पेन्है छै कपड़ा लत्ता तेहन पेन्हू। तऽ नहि, जे हम करबै से हमरे वाला पेहनतै ओढ़तै, जेना बुझाइत रहै छै जेना सौती नहि है सौती तेना। हम लिपस्टिक लगेबै, नाक कानमे पेहनबै ओढ़बै, ओहो मरगाबऽ लगतै, ओहो करतै। जे हम सोलह सिंगार करै छी तऽ ओहो सिंगारसँ कोनो से वञ्चित नहि है, सबटा सिंगार ओहो करतै। केहन हमरा कपारमे बथा गेल केहन करे बेरा तऽ हमरा मौसाके कथी रतौनी रहै ढुकल, जे हमर मौसा कहै कि बड़ नीक है दाइ, कऽ ले कऽ ले। हम कहली कि सच्चीमे होतै नी, बचपनसँ मौसा मौसी ही आयल रही आयल छली, कहली मौसा मौसी हम आइए बाप जाका है, गलत थोड़ी बोलते, नीके होतै। लेकिन देखी केहन से कऽ देलकै, केहन से कऽ देलकै हमरा। अब हम की करू, केकरो कहबो करै छै तऽ लोक हमरे हँसै दुसैया। शादी बियाहमे सब दुनू साँय बहु जाइ छै लोक घूमे, दुनू पति पत्नी जाइ छै, ककरो शादी बियाह होइ छै तऽ हम अकेले सब जगह गेली, अकेले हम सब जगह जाइ छी। एहि मर्ताबाके नहि लऽ जाइ छी, केना लऽ जइयै, लोक देखतै तऽ की कहतै, की कहतै कि केहन साँय है। अब हँसी हँसारतके लिए हम अकेले चलि जाइ छी, मुदा एकरा नहि लऽ जाइ छी टटीबाके। हमरा नहि पता कि हम कते दिन तक झेलब, अभी 2 साल तक भऽ गेल, आब कई साल हमरा झेले पड़त, कई साल एकरा साथ रहै पड़त, केना की करे पड़त से हमरा समझ से बाहर है। एहि बेर हम कहै छियै मायके जाइ छियै तऽ कि तू या हमरा नहिरा लऽ चल, हम एहि मर्दाबा पर नहि रहबो, कुछ भी हो जाए हम एकरा पर नहि रहबै तऽ नहि रहबै। 1 दिन के नहि है, 2 दिन के नहि है, कते लोकसँ छुपबै कऽ हम। कामो कर जाइ छै तऽ हमर जते सहेली सब है सब साँयके साथे अबैत रहै छै, हाँ हाँ रे ही रे नाश्ता रे पानी रे सब कैलक। आ हम ई मर्दाबाके केना कऽ लऽ कऽ जाउ, केना लऽ कऽ जाउ हम, से हम तऽ शरमसँ मरै छी। आ केहन भऽ गेल टटीबा से नहि जाय, कतबो माना करबै कतबो कुछो करबै लेकिन नहि, मौगिएवला सब चीज ओकरा नीक लगै छै, काम काज कपड़ा लत्ता हर कुछ मौगिएवला नीक लगै छै। हमर बातके तऽ कोनो वैल्यूए नहि। कते समझलियै, कते कुछ कहलियै, कते दिना तऽ मारबो पिटबो केलियै कि अहाँ अपन चाल करनी सुधारू, लेकिन नहि सुधारेवला है मर्दाबा, नहि सुधारेवला है। आब हम नहिरे चलि जेबै होतै तऽ माय बापके हम फोन कऽ कऽ कहै छियै आ आय आ देख एकर हुलिया, आ नहि जादे कुछ होतै तऽ हम कहब कि चलि जेबै हम नहिरे, भले हम नहिरेमे रहब, एहन जिंदगी हियाँ काटैसँ अच्छा हम नहिरेमे किया नहि काटब। अरे बाहरिया से बाहरे हो जीजाजी हो हो, अरे बाहरे से बाहरे जीजाजी आई आई हस्ता सुरारी दीदिया यही जे बारी आ लिखी दी हो घरमा कवन जाई दीदिया यही जे बारी आ लिखी दी हो घरमा कवन जाई दीदिया यही जे बारी। बाप रे बाप, बढ़िया से सिंगार पेटार कऽ लै छै का, लहक चहक नहीं, आ तब जाकर जे धुरिया ने के बेर पकड़बै जयनगर में आ सीधे समस्तीपुर में जाकर उतरि जेबै। हाँ अरे हमर तऽ धंधे है कई छक्का पाती में जे रहल जहिया से ज्वाइन केलिए हँ तहिया से ताली बजा देलहुँ आ एक पर एक जे गीत गबै छियै तऽ चटे मर्दबा छा सब जे 100 रुपैआ 200 रुपैआ 400 रुपैआ फेंक दै है। मिला जुला कऽ सब दिन बुझियौ जे 5000 रुपैआमे कमाइ भऽ जाइ है, 10,000 कहियो भऽ जाइ है, 10,000 आ 7,000 8,000 5,000 तऽ 6,000 तऽ बराबर होइते रहै है। सबसँ ई बढ़िआँ धन्धा भेल। की करू, पढ़ाइ लिखाइ केलहुँ तऽ पढ़ाइ लिखाइ से जे है ग्रेजुएशन फाइनल केलहुँ, वैकेंसी सबमे फॉर्म भरलियै जे नौकरी पेशा हो, दफ्तरमे कते जे है जात आबत केली लेकिन चप्पल घिसा गेल, नौकरी चाकरी नहि भेल। तब जाकऽ जे हारि दारि कऽ छक्का पार्टीमे घुसि गेलहुँ। एहिमे बढ़िआँ रुपैआ है, बढ़िआँ रुपैआ है, ताहि दुआरे मेकअप तेकअप कऽ कऽ रातिमे 10 बजे गाड़ी है का जयनगर से आ सीधे मुजफ्फरपुर तक जेतै। 10 बजे पकड़बै आ वहाँ ताली मारि मारि कऽ जे रुपैआ कमेबै, ताली मारि मारि कऽ। एहि धंधा से बड़का कोनो धंधा नहि, कोनो धंधा नहि। अरे तोहरा के रे टटली बसरा धुआ कनिको लाज शरम भेला तोरा, कनिको लाज शरम भेला रे, तोर बाप ये हमर धंधा है त धंधा के रे टकी वाला को वाला धंधा हो त तू बियाह केला कैले तू मर्दावा से बियाह कैले कॉलेज केला मौगी से बियाह कैले धंधा हो त केन हमरा कपार में बथा गेल के दैया नहीं जाने हम कोई फुटा केन भ गेल के नहीं गे गे मौगी के पगला गेले हम तू पगला गेले हम एक दिन मेकअप लगबै छै त कोर फुटा 4 दिन लगा लैया हम एगो लिपस्टिक लगबै छै त कोर फुटा 4 बेर त घसि लैत रहे एके गो मेकअप के चीज खरीद लेली हम ओइ में तू लगेबी ओइ में हमहू लगेबै तोर बाप खरीद के देलहो बाप खरीद के देलहो कागज सब खरीद के देलहो बैठियो तू तू ओहि में तू लगेबे हमहू लगेबै ओहि में तू लगेबे कहां हमहू लगेबै हम ना तू किया माइ था गे बच्चा के बेटी तोरा हम खा दै छी हमरा तू किया माइ था हैं हमर धंधा है रुपया कथी से कमेबै हम रे टकी बा के मौगी बेर के धंधा करबी धंधा मौगी बेर के खिचा देबै तू के खिचा देबै हम तोरा नहीं खिचा दो के तोरा के बुझाइ हौ हैं धकम से मकमका देबौ हम तोरा हम मकमका देबौ सीधे धक देखबी हां रे देखबौ रे देखबौ रे देखबौ देखबौ कथि कहले भी तू कथि कहले देखबी के मागे कोई चुरी फुटा रे देखबी का देबौ हम सरका देबौ तोरा हम तोरा सरका देबौ की करना हो तोरा की करना हो हां कोर फुटा तोरा मौगी बने के शौक रहौ त तू कला ने मर्दावा से बियाह क लेली कला हमरा से कैले ये जे हम छाका पार्टी में ज्वाइन केलिए हां तैया से दुनिया के रुपया पैसा हमरा हो कोठा पिटाली है कोठा पिटाली है छक्का पार्टी में ज्वाइन कैल है त कथि कहती हम छक्का पार्टी में त तू बियाह कला कैली छक्के बन के बहुत ढाल अते दिन से हम पढ़ाई कंप्लीट करै छली का पढ़ै छली लिखै छली का एगो चपरासी ने बनले चपरासी ने बनले पढ़ै लिखै छलै त दूर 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 ले जाइ छै ओहने मुकान पर चपरासी बनै छै चपरासी के मुकान होइ बिहार में अते बेरोजगारी है ना कोनो कल कारखाना है ना कोनो उद्योग है ना कोनो कंपनी है ना कोनो फैक्ट्री है आ ताहि दुआरे कते हम जे वैकेंसी में जे फॉर्म भरलियै लेकिन कोनो पास नहि भेलै अच्छा एको गो पास नहि भेलियै हम अभी हम माय के फोन करै छियै कि कोई फुटा पास नहि भेलियै हमरा पर आ तब जा के हार डाल के हम जे है छक्का पार्टी में ज्वाइन केली हम नहि रहबै त नहि रहबै केना तो हमरा घर चलबे के नहीं गे हथिया कहीं के मैं के बजबै आ बाप के बजबै बजा ले बाप के नाना के दादा के बजा ले हेलो हमाय रुक सबटा बात कहै छौ हम अभी के तो कही ना केहन केहन कही। चाल छी छह हम डराइ छी सबटा कहै छौ हम डराइ सबटा कहै छी। छियौ सबटा कहै छौ माय सुन कहै छियौ माय अब दाई के आचरा जवानी करे कचराई बाचवा ओढ़ी के आचरा जवानी करे कचराई बाचवा गे माई जल्दी से गे माई जल्दी से नैहर बोला ले मरद हमर छकावा गे माई जल्दी से नैहर बोला ले मरद हमर छका हां हां जो ना लइहर में माय दसा गे से माय कहिया गे माय हमर दावा छक्का से छक्का गे my छक्का? गे हम नहीं रहब किनो सका में कर भ जतै छक्का पर हम नहीं रहब त नहीं रहब तू आ आइए हमरा गौना करा के नहीं रहला चल आइए तू हमरा बिदागरी का कर नहीं रहला चल हम नहीं रहे में मरबो कटबो चाहे कुछो तो देखिए, लेकिन हम पर फुटा पर नहीं रहब अगर तू नहीं आही त देखिए हम फांसी लगा लेबो चाहे कुछो जहर भी खा लेबो हम कुछो खा लेबो गे गे हम छक्का छियै हम छक्का छियै ई खाली मर्दा वाला हुलिया छै ई तू खेलै ने छियै। करके ट्रेन में जबै ना करे के कहल दे रे ओ त मजबूरी है मजबूरी है कथी गाला है कन्या ये कथी गाला नौकरी चाकरी नहीं देखथिन ना है जा, बेटा के जा। बेटा के देखथिन कथी के हल्ला अरे। देखथिन ई कोन रुतबा हो रे तोहर कथी है आय पेन ओढ़ के कतौ जाइ छी देखी त छोरी वाला लेडीज वाला के साड़ी आर पिन्हने छै छक्का पार्टी में हम ज्वाइन केलिए हन देख हाँ। देख अरे तू छक्का छै तू छक्का छै बाबू त पढ़ाई लिखाई कंप्लीट केलिए आय फॉर्म तॉर्म भरलिए कतौ नौकरी चाकरी नहीं भेटल ताहि दुआरे हारि डारि के देखा छक्का पार्टी में ज्वाइन भऽ गेल देखी एरा कतौ काम धंधा नहीं मिले चा छक्के वाला काम मिले तोरा अरे आ एके बेर जयनगर से इंटरसिटी खुले है चाहे धुरियान एके बेर पकड़ ली आ मुजफ्फरपुर जाइत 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 रुपया जे है हां 1200 भरि लै छी ना हाँ। अगर नाम कमा के आबि जाइ 1200 रुपया भऽ जाइ है नाम कमा के आबि जाइ बाप रे बाप टोला माला सुनते त कते कछुआ के बेटा त कहता हिजरा भए गेलै हिजरा बौरे एकरा त्या बाबूजी त त काला बियाह कलकै बेटा उहे कमा के खैते एकरा कोन जरूरी छलै ए बियाह शादी कन्या करे की कहिया एकरा बारे में आ? एहन सोचतियै रहे त तोरा नहि फंसैतियै रहे एकरा सन एकरा नहि ये। फंसैतियै रहे कोनो आ नहि काम बियाह करैतियै रहे कोनो काम करी त कोनो कामे न भेलै अहाँके पाइ से न मतलब है आय पाइ से न मतलब है अहाँके रे बौआ रे तू मर्दाबा छै ई मौगी नहि छै तीर थोड़ा लिपस्टिक आ चारि हाँ पाँच हाँ दिन। मर्दवा के सिंह लागल है, सिंह लागल है। देखी। मर्दवा के सिंह लागल है। ए, रे, रे। मर्दवा के सिंह नहीं रे। आ, तू लेडीज वाला काम करबी तऽ नाम पर तीनो कमा बाल जे झाड़ि के देबै बाबरी सीट के तऽ लोक नीक कहतै। My गे माँ। अच्छा रुपैया होय के चाही, रुपैया तब आदमी बाबू कहै है। हाँ, वाह, आ बिना रुपैया के नहीं बाबू कहे, नहीं कहे रे। पैसा नहि रहतै ने तऽ कुत्ता बिलाइ नहि पूछतै, कुत्ता बिलाइ नहि पूछतै। देखा हमरे कहै छै कुत्ता बिना। इहे छक्के बन के पैसा कमाइ छै, आरो लोक नहीं दुनिया में पैसा कमाइ छै, इहे एक के पैसा कमाइ छै लोक। अगर एही में ज्यादा पैसा रहतै तऽ पूरा दुनिया के लोक इहे करतै। अरे दूटा ट्रेन पकड़ लै छै तऽ 5000 एगो ट्रेन में आ 5000 एगो ट्रेन में 10000 रुपैया में एक दिन में बच जाइ है का। देखो कनिया, नौकरियो में देखो। तऽ पाइ होतै, आँय? होतै बाबूजी हमरा से नहीं संभरे वाला है, हम नहरा फोन कर देले, हमर माय बाप माय भाई अबैत होतै आ नहीं तऽ हमही चलि जेबै। ठीके कहै छौ कनिया, दियौ ना। बोलाबे आगे कुटबे अरे दै चलब तऽ छियौ, हमही चलि जेबै। कुटबे रोक रोक तोड़बा बाबू, देबो। तू हमरा पार्टी में छै कि हमरा बहू के पार्टी में छै? ओ हमर पार्टी में रह बौआ, तू एहने सुरतिया में रहियो तोहर पार्टी में। हम तोहर बेटा छियै, तू हमरा पार्टी में रह। बुझला कि नहि बुझला? जेना हमर बेटा अथी कप जीत के लेना तऽ हम बेटा के साथ दिए, या नामे घिनाबे खातिर रह, नामे घिनाबे खातिर तोरा साथ रहियो। की भेलै, की केलकै, नहि छोरी मनवा नहि फोन केलकै? पर फोन आँय? करै छै बुझियौ एकदम से, मैं आगे या ना। एकर आदत में मनवा के खराबे खा पी के चल, मार तो खराब गाड़ी छै। बाटे तो पिया करे ना बीच सेरी से गजरी सब जामे बियाह करा अछि। देलही। अरे कुछो भऽ जेतै, देखी, लेकिन हम देखी तू केन से हमरा बियाह करल है, देखी। नहि अथी से। अब तू सब छै। के हम गाँव नहि दोगे? आ तो की दियादनी हो? भाई ह, दिया मुंह नहीं चिन्है छहु। यो हमर बेटा है ढोरबा। गोर लगै छियै। अगर के चौके मसिया सोच के बेटी। जा। भैया गोर लगै छियै। ये मुंह से नहीं चिन्है छी तोहर दामाद हौ। जमे गे ई कोन छिचा बिचा केने हो गए? ये बन के रहै छै सब दिन। हम तऽ कहलियै कि बुझाय दारू शराब पी के तोरा मारलक पिटलक गाड़ी बात देलक तऽ फोन केलियै हन। नेभान देखियौ ने चाय लऽ कऽ। अरे ई कोन छिचा, ई पेरहावा ओढ़ावा की केने छियै? ई मौगी पेरहावा बनल छै। ओढ़ावा नीके केने छियै का अपना हिसाब से। जा जा देखी मैं गे। हेलो बाबू गौ, हेलो तब छौड़ी कटले छक्का भए गेलौ की? आँय? हाँ यौ मेहमान। छक्का पार्टी में जाकर ज्वाइन केलियै हन, छक्का बनि नहि गेलियै हन। कहीं छक्का तऽ नहि छियै अहाँ? नहि। हिजड़ा तऽ नहि छियै? देखियौ केहन बात अहाँ कहै छै, केहन बात कहै छै। अरे छक्का पार्टी में ज्वाइन भऽ गेलियै। बाजै छै अरे तऽ पूरा काम धंधा छोड़ि कऽ एते मर्द वाला काम छोड़ि कऽ मौगिया वाला काम अहाँके नीक लागल? हैं? भैया हम तऽ बहुते सपना सजेने रहियै जे पढ़ि लिख के नौकरी चाकरी करब, आँय ऑफिसर बनब, लेकिन ई जे है बिहार में कोनो तरह के जे है नौकरी चाकरी नहि भेल। कोन कोन दफ्तर नहि बौएली, कोन कोन दफ्तर नहि छिछिएली। पढ़ि लिख के जे वैकेंसी में फॉर्म भरली लेकिन कतहु पास नहि केली। हारि दारि के जाकऽ आ तब जाकऽ जे छक्का पार्टी में। हाँ हाँ पढ़ै लए भेजिए ने यौ तब चलि जा छोड़ा छने गुल्ली खेलै लए, बैडमिंटन खेलै लए, बैट बॉल खेलै लए, आ तू नौकरी लै छी बिना मेहनत एगो नौकरी ले। देखा पगला बाबू के देखा। की कहू यौ? बाप भैया बहुत भऽ गेलै, बाबू चुपथिन, हमरा ले चल, हम नहीं रहबै, हम नहीं रहबै मर्दाबा पर। हाँ। कुछ भी हो जाता हम ले जाओ, दोसर से कऽ की देबै। करबै छक्का पार्टी वाला वेशभूषा ई उतारबै, खोलबै कि नहि खोलबै? भैया हम केना के छोड़ि दियै छक्का पार्टी वाला कोई काम? भी केना महिला के छोड़ि दियै? कोई भी महिला ई के भेष नहि बदलब हँ तू। एहिमे ज्यादा हम कमाइ अखनी है। बेटी के लए के चलि जेबै। एलियै कथी लए? तोहर मुँह देखै लए, हाँ। मौगिया मुँह देखै लए। माय नहि बुझलियै। मौगिया मुँह। देखियौ छक्का पार्टी में दुनिया के रुपैया है का, खाली मात्र ताली बजाय पड़े है। हाय हाय छक्का पार्टी, हाय हाय छक्का पार्टी, हाय हाय छक्का पार्टी। तालियो देखै छियै बजै छै, तालियो बजै छै। हम जेना छक्का ट्रेन में पार्टी छक्का देख सब के मांगे जमे नहि ने केने रहियै हमे। मर्द से बियाह ना कैंसल के मौगी से थोड़ी बियाह ई कैंसल। छक्का पार्टी के ट्रेनिंग में यह चीज सिखायल जाय है। हाँ। से लड़का आ कहि दू के चारि नहि गो चलै गाना छै। ओहिमे गा देली तऽ भऽ गेल। हाँ बस रुपैया लोग समधी तोर केन हो छक्के बेटा के जन्म देलकै। यौ जानमे हम ना। सोचतियै ने तऽ सोरिये घर में नून चटा के मारि देतियै रे। जानमे अनार केन रहो देखै छी। देखिए हमरा नहि गारि दिअ। ए केकरो बात नहीं मानै छै, बुझि लिअ केकरो बेटी बात छै। नहीं मानै छै। ते तू सब समझली समझ ले, एकर दिमाग में घुसले भोग पता के टटीबा के नहीं घुसले। ए थुथना के तोर थुथना के है। देखै छी हमरा ए हम छियै एकर साथ। मौगी राज किया ना करै छै हैं? नहीं बात बुझलियै, बेर बेर अहाँके बहिन हमरा ठुनका दै है। ठुनका दे तऽ अहूँ ठुनकेबै। ठुनकेबै नहि, ओकरा तऽ लोर के दागि देबै। चाय होय तऽ ठुनकबो नहि। देख देख चाय देख, होय सही कर रहल है, सही कर रहल है। चाय हो तोहरे हमरा प्राय के देखबे रे। के देखबी फुटा टटीबा। तू देखबी मारे देखबो। तू देखबी मारे देखबो। तू देखबी। देखा देखी देखी कथी देखबी? कथी देखबी? ना फरियाद लाजो बसी शरम दे। लगे त पर सार है के सास है के तब सारी उठा अरे दे। कोथी विचार छै शरम खड़ा भेल ये सार। हमरा खीस लहरि जाइए, नहि बात बुझै छियै। कथी लगा के खीस लहरि? जानमे अनार केहन रह तोरा देखो, जनमला या देखी खाड़ समझी हमरा नहि गारि दिअ। अरे जनमनहर हमर अल्हड़ है का। देखी देखियौ बाबू गुस्सा में तो गाड़ी हम सोचतिए रहे ने हाँ कि हमर बेटा है कि केकर बेटा है, नहीं तो हम की न कर देती आओ चिन्ह छै समझी अहाँके हमर बेटा हमर बाबूजी ने करे एकरा जैसे पैदा हम कऽ के। लड़का देख रहा था आँख में पट्टर बांधने छलो ए तऽ केहन शर्ट पिन्हने ये रहै, बतिया सूट भी पिन्हने धेने रहै। छलो एहन हिजरा छक्का मोगा से बियाह करा देली अरे बेटी के ओहि समय में ठीके रहिए ई बाद में जाकर नौकरी नहीं मिलले ऐ। तब बनलिए यहाँ अहाँ ई वेशभूषा खोलबे कि नहीं कि हमर नाक कान इज्जत प्रतिष्ठा मिला मिट्टी में आई के बाद कथी करबै हम कथी करू दोसर बिजनेस करू दोसर काम नौकरी धंधा हम करू। धरा देबै यहाँ नौकरी धरा देबै नौकरी के बिजनेस अहाँ करू। पाइ देबै यहाँ हाँ, हम पाइ देबै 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 हम पाइ हमरा नहीं, पाँच बीस लाख तीस हजार रुपया एकरा देबै, कभी कोनो बिजनेस अपना पेट ना पैसा देता पाँच हूँ लाख रुपया में दिया बिजनेस हम खोला 5 लाख नहीं, 20-30 हजार रुपया देब, नहीं तो 50,000 देब। 20 आ 30 सब फाइल भए चल सुन कहै छियौ चुपचाप दाइ के लए कऽ चल एकरा जा कऽ देलहुँ हिजड़ा छै तऽ कोइ आब बियाह शादी कोइ करतै नहि हाँ। पुछतै नहि ओहिना भट भट अब अपने सब चीज भरि ठीक लाइन पर चलि एतै। हाँ हाँ तो दोसर बियाह कऽ ले लेब। जा, चल चल। ले जा ले ले बियाह बहिन कर के चल जा जा ए ए अभियो मौका रोक ले ने नौकरी नहीं ये चाहिए कनिया ले ले बोला, बोला, ले चल। देखो समझी एना नहीं गोसा बोले एना नहीं गोसा हमरा नहि रहऽ देब अहाँ बेटा हाँ। सब ये छिछा भी हमरा खानदान में कोइ चल नहि के भाई, चल। जो चल ये समझी ये कनिया हमरा बेटी के घुरि कऽ तू नहि जिह हाँ। लाबै जा भैया ए, ला देखियो करे समझी। भैया ला करे या तू भैया ऐ, ला तो करे। एहने मौका हम भैया ला भैया ला भैया ला ये ले तोरा बियाह करियो रे ये ले बियाह करियो तोरा हाँ। कथी ला करना हम इज्जत झापल चाहे चाहे इज्जत इज्जत उगारे चाहे इज्जत ए उगारे बाबू ला ती घर बसी रे देखी देखी घर बाप वाला वाला लड़किया। लिखे हाँ। ले अब बौला के कपार पर नाच बोली हम नाच हम नाच हम छक्के बन कर रहा रो रो छक्के बन के घूम बोली बुआ नीक कहतो आदमी सब नीक कहतो हमरा अपना हाल पर छोड़ दा हम की करबै की नहीं करबै ओहि तोरा ओहो अरे 4 दिन छोड़ दू तो भूखले मर जबी गेलै हन छुछनरिया भाई कहता से दोसरा से करते तो की करते बेचारी या छक्के पर रहते रे हिजरे पर रहता है आइ से हम घर त्याग रहलियै हन आब हम उधरे रहब डेरा लऽ हाँ कऽ चल जो चल जो तू और ट्रेन में जेबै आ बस घड़ी घंटा में 2 4 हजार कमा के चलि एबै पुतहु चले गेले तो बेटो हमरा जेते जो कोनो मतलब नहीं। जो नहीं रहो घर में अब जयबौ के हमरा चिंता छल अब चलि जा चिंता घर से बाहर रे हमहू बुझबे कि हमर बेटा को नहीं मर गेले जो हाँ। जो हमहू बुझबे कि बेटा मर तू गेले पेंशन उठा के अपन खाइत रहिया हाँ हम सतुआ अरे हमरा नहीं भरि टेंशन भरि के है सतुआ पियत रहिया अरे नूनो रोटी खा के रह पेट भर में नूनो रोटी खा के चलली हम जो चल जो आ दोबारा अयली तब तोरा हम की हाल करबो तब की हाल हाँ करबो ई दान में दऽ दिया पूरा घर घर ई दान में दऽ दिहा हो दे देबै केकरो लिख दिहा गाँव समाज हाँ के। दे देबै रे रे मरबै ने तऽ इएह बेच के भोज करवा देबै इएह बेच के भोज करवा देबै अभागला सब कहीं के दूगो रुपया दिए वाला कोई नहीं छक्का पाटी वाला काम छोड़ देना छोड़ दो छक्का पाटी वाला काम नहीं तऽ कर रे कर नाम कमा के या कर बुझली? घुनथिया कहीं नहीं तऽ जो जींस पिन के घुमा बुझली कथी 3-5 हजार से तू पेट भरि देबहा पेट भरि देबह तू तऽ हम नहि कमा के खियाबैत रहियौ हम नहि खियाबैत रहियौ पेट में रुपया देलौ ने 50,000 रुपया ओ आइ काल्हि आइ काल्हि हिजड़ा बनली तऽ गुमान भए गेलो आ आ एहिके बाद तब की करैत रही के खियाबैत रहो कमा के रे 50,000 मंगलियै सार से मंगलियै ना भागि गेलै देखलक नहि पाइ के नाम सुनि के भागि गेलै हाँ तऽ चाल बढ़िया रहतो तब ने देतो आइ पैसा पाइ दीते ने माने बिजनेस खोलि लिया हाँ बिजली के अब तोरा चलते ही मेकअप टेकअप हटा लेती है ए तोरा बुझे समझतो तोरा बुझे तोरा तऽ देतो रुपया दारू तारू पी के सजा दी रुपया हाँ तो हमरा अपने हाल पर छोड़ हाँ तो जो हम जे जो। कोई धंधा यह हमारा नीक है हाँ जो जे काम करे को कर तू तू अपना आप के हम अपने आप के हाँ हमहू चाहबे अपना अपना चीज जो हाँ मारो जब हम नहीं तोरा दुआ अरे हमहू मर जेबो तोरा हाँ, बोलेबो नहीं ने आबो तोरा पर। अरे नहीं जेबो आ तोरा लम कानबो ने करबो बोली बुझबे कि हमर बेटा को हरा गेलै कथी ला काम कथी हाँ। कथी ले बोली। आँय? रे दंदना का खेबो या रहबै और रहिए हमहू दंदना खेबे पीबे रहब अच्छा का संगे सुतबै हम हाँ तो सुतिया ने सुतबै हम तू तो छक्के छबे कली छक्के तो छबे कली सुतबै छका संगे जो रा वाह पता बाबू तू रा बुझौ तऽ बंधुआ सब कहियौ तऽ आय हम कोनो बेजा बात केलियै का आय जे एते हमर सारो बात कहलक बहुओ बात कहलक आ बापो बात कहलक आ धोछिया सबसँ बात कहलक आय हमरा शौक नहि छल जे पढ़ि लिख कऽ नौकरी चाकरी करितहुँ जब पढ़ि लिख कऽ नौकरी चाकरी हमरा नहि भेल हन हारि कऽ थाकि कऽ बैस रहलहुँ हन तब जाकऽ छक्का पार्टीमे ज्वाइन लेली हन आय मजबूरिए ने आदमी जाइ है कोनो धंधा करै लए मजबूरिए ने आ से देखियौ कहै कि नहीं धंधा नहीं करो ई मौगी वाला काम है ई मौगी वाला काम है ई? तऽ कहियौ बिहार सरकार के कि रोजगार देतै का पढ़ल लिखल आदमी के बिहार में कोनो उद्योग खोलि देतै फैक्ट्री खोलि देतै कारखाना खोलि देतै से नहि जा कऽ कहतै लेकिन एतऽ छक्का पार्टी बनि कऽ जे कार्य करतै तऽ आदमीके शरम लगै है।